गलती के अरे बाप रे ए, ए, अरे बाप रे। अंगनामे एते मोट लागल रहै छै आ अंगनेमे खाली बुढ़िया बड़ी टंडेली दैत रहतै आ काज नहि सुझाइ छै एको आइ आब हम तकर बाद एकरा हम पुरखासँ भेँट करै छी। ओहो मतरमा बाहरे लए नहि रग रहैया लेकिन बाहरल बाटे पैर रखै लए रग रहैया चलै लए रग रहैया आँय तऽ अंगना घरमे पैर नहि रखतै तऽ कतऽ रखतै लोक आ भिनसर उठि के झाड़ू लगा देबै तऽ देखिया कल पर बाटी अथी बाल्टी ओहरायल छली तऽ कहलियै लऽ आबै। हाँ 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 कहै छै कि हल्लुक काम बहु कर आ कदिन मांगे चुम्मा से पैर आँय बाल्टीन ओंघरायल रहै छै से देखैत रहै छै झाड़ू फेकल रहै छै से देखैत रहै छै लेकिन काज नहि सुझैया अहाँके आँय एना किया बजै छी साउस छी ने अहाँके जे होइए हमरा से करबे करै छियै साउस छी बुढ़िया मौगी तऽ कथी करियौ तोरा आरती देखाइयौ आरती देखाइयौ आँय चल झाड़ू पकड़ झाड़ू लगा लगा झाड़ू बुझै छी जेना हमही पुतोह रहियै हमर साउस छी नहि जरा टबर टबर करू तखनी लोल फोड़ि देबू लोले फोड़ि देबू सेहो कह देलहुँ तऽ झाड़ू लगा चुपचाप साउस छी तऽ कथी करियौ तोरा आँय साउस छै साउस जकाँ रह समझ गेली पुतहु बनैके कोशिश नहि करिहे तोरा पता छौ ने आइ काल्हिके जमाना केहन अयलै हन आँय जखनी घरमे पुतहु आबै छै तऽ पुतहुके हुकुम चलै छै बुझली की बात छै बुझाइ छै बूढ़े बूढ़े हमरे राज रहे हमही राजगद्दी पर की भेल? बैठल रही कथी भेलै अंगना घर बाहर चली हम बाल्टी लऽ के कल पर से एलियै एतऽ रख देली तऽ कहै छै हमरा बाहरमे तू पैर रखबे तोरी मजा काल्हि पड़ै छै आब सएह के कहि सब खिस्सा सएह कथी करतौ हमरा कथी करतौ हमरा उड़ा देतौ हँ कन बुढ़वा के कबर बजैले जे लोल पकड़ के अखन धोखा चीर दै छियौ की हे मुँह सम्हारि कऽ बात करू बुझलियै ने कथी मुँह देखै छी सम्हारि? बड़ा बकर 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 कथी केने मुँह छी सम्हारि कऽ बात हैं? करियै? लाज नहि होइया ई के अछि अहाँके तोरा बेसी लाज होइ छौ बुढ़वा मनसा तोरा बेसी लाज होइ छौ हाँ तो लाज होइ छौ तो मुँह झप बैठल रह मुँह झप बैठल रह ने बैठल रह ने घरमे घरमे साड़ी पहिने रह ने बाप रे बाप तो कबर बाजू तो गर्दनी में मोला चढ़ा तऽ बुढ़बा तोरा की करै छै जे बुढ़बा के तो मारै छै बाल लगारी देखबै ले आबै छथिन बालगर अरे बाप नीक नहि हेतऽ सास ससुर के जेना बेइज्जत करै छ मारै छ नीक नहि हेतऽ भगवान नीक नहि करतौ तोरा नीक भेल ना पहिले अरे हम तऽ मरऽ वाला छी नीके हेतै हमरा लेकिन तोरा नीक नहि हेतऽ मर ना जो दुनू जी का कथी करै छी हमरा करेजा पर मूंग धरै छी कि छोरा के मसूरी बियाह नहीं होइत रहे तऽ केना केना कऽ के नीक होते ओहि दाँत वाली के मगजरौनी के जे हमरा बेटा के कहि यहाँ से देलियौ बियाह करा कहि देलक। देलियौ। कहै चलो ने ए जो ओकरा अथी में नहीं पड़ू दाँत में कीड़ा फैल जेतै एहि मगजरौनी धोछिया के बियाह कराबे के रहिते एने नटिनिया से करा देलक हमरा बेटा के उठौ छै। ए, बुढ़िया बुढ़िया, गे एक तऽ बेटा के कतौ पूछै नहि छलौ आ नंगटी निया बेटा के नहीं पूछे छलै अरे ओ तऽ हमर तकदीर जड़ल छलै जो ओकरा कहला पर बात मान लेलियै अच्छा अच्छा बुझतियै जे एते नटीन छै एते बदमाश छै ए फेरल मौगी छै तकरा से ये झगड़ा किया कर जी छोड़ू नहीं ये रे, मारि ये झगड़ा नहीं करू ना रे मंगला बाबूजी बाप रे उठथिन सरिया करथिन उठथिन ना बाप रे जा बाबू के की भेलै गिर गेलखिन बाबू बुझाइ छै कमजोरी भऽ गेलन बाबू के बाबू तोरा कहै छै काम काज नहि करै लए ला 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 काम काज नहीं करे ला चलू। हाँ, एक काज नहीं हमारा करे ला। दोसर दुलारा हाँ, चल। जा बाबू आर के की भेलै हमरा की पता मैं कत दिन से केकरा दिन के गारि दैत एलखिन घरे बुझलियै हाँ हाँ ओहे पर माय बाबू दुनूमे झगड़ा भऽ गेलै तऽ माय ठेल देलखिन ने बाबूके तऽ बाबू गिर गेलखिन अहाँ कहै छी ताकत एकर दुनू आनि दियौ तऽ ने एकर दुनू के तऽ कामे है दुनू हट घड़ी लड़िते रहै है खैर छोड़ू खाना बनेने छी कि नहि हाँ बनेने छी सच्चे चलू तऽ अपना हाथ से खिया देब हमरा अच्छा हाँ चलू चलू जाइ छियै खेत देख ले कते दिन देखला भऽ गेल कनि कनि देखाबै छी किया अही ओतऽ जाइ छलियै की भेलन कोने छथिन कथी ला कोन एहन दुश्मनी रहे हमरा से से कहू ना ना हमर गोतिया छिने दया छिने जमीन जथा के झगड़ा रहे ना घर घरानी के झगड़ा रहे ता कोन जन्म के बदला लेली हमरा से से कहू ना अरे की भेल? एकटा हमर बेटा आ, हम 2 साल बादे हम बेटा के बियाह करतिए हम जनैत रही कि एहन नटी ना के बहिन दिया तऽ बियाह करना जरूरी है हाँ? सास ससुर के लोग पैर छुए छै सुबह शाम उठ के से हमरा बुढ़वा के आ हमरा साथ गधा के मार मारैया के बहिन दी कोन कहियो दुश्मनी कि रहे से धान कहू चलवा के कहियो कोनो अदला के अरे नहीं से चलो दिन हमरा कहने छलखिन सब पहिले कहत ना ओकरा सब की बुझा कहू देथिन ना। इंसान के जब बर्दाश्त नहीं होइ छै ना तकरा बादे उ जाइ छै मुँह खोलऽ ककरो लग। हम एते दिन हम पुतोहे मानलियै ओकरा, अपना बेटा के पुतोह के इज्जत झाँपी ला केलियै कि आब सुधर जेतै तब सुधर जेतै, लेकिन सुधरऽ वाला नहीं छै अहाँके बहिन दी। एक बुढ़बा के उठा उठा बजा रहे छी, हाँ? लाठी भसतै सासु पर कोनो पुतोह? कहू ने, एहन बहिन आके अरे संस्कार कुमार देने में है। सुनत पहिले, कुमार में तऽ उ नहि किछु करै छलै। माय छलै, बाप छलै, बहिन छलै, भाई छलै, सब ओकरा यहाँ छलै। से पहिले कहत, ई तऽ नहि छलै जे ओ अकेले जब छलै हमर कतौ। बेटा अंगना में आबैया तऽ हमरा बुढ़बा के रख के दुलार करऽ लगैया। आ, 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 हमर अहाँके पैर सब हाथ बुझल दबाबऽ छै, लगैया। कनिया। आ अहाँके जहिना सब बेटा बुझल निकलि छै। जाइ छै, केना बहनो कतौ भेलै हँ? से देखियौ, पहिले कहथुन ने, हमरा सामने में तऽ नहि मारि केलकै हन हमरा। आदमी के स्वभाव नहीं बदलै छै जल्दी। हमरा हमहूँ एतेटा भेल नहीं नहीं बदलै छै। अहाँके बुझल छल, हमरा कपार में के धऽ देलहुँ। अरे देखथुन काका, एते दिन तऽ उ नहि किछु केलकै तऽ हम केना बुझियै, से पहिले कहू। बियाह शादी में ना कहीं न कहीं झूठ बाजल जाइ छै, एते एते झूठ नहीं बाजल जाइ अरे छै। झूठ केना बजलियै, से जब पहिले कहू। नटिनिया रहे अहाँके बहिन दी तऽ बियाह नहीं कराबे के चाही, जब बुझली कि हमरा एकेटा बेटा ये, आगा पीछे न हमरा बेटा अरे तऽ नहीं। एगो एहनो होइ छै, कनिया के सॉरी, बच्चा के आ कोबरा कनिया के जेहने बना के रखथिन उ तेहने की रहतै। अब ते हम लाठी भाजा लगलियै कि ओकरा कहै छै जे लोहिया फेंक के मारऽ लगलियै? की केलियै हम? अरे तऽ माय के सवा नहि महीना मारलकै, बाद बाप ओकरा के नहि चूल्हा छुअऽ मारलकै, भाय बहिन के नहि मारलकै, हिनका सब नहि, नहि। के लाठी भाजै तऽ छै। एकर मतलब ई तऽ छै झूठ बाजै छै, ई हैं? गलत बात छै, बुझलियै? गलत बात छै, हम अब्बा उड़ा रहल छै। गलत अफवाह उठाबै छै। एना कहू ने, आ माथा हमर गरमाया। एना कहू कि जेहन नटिनिया छी गाँव घिनैले, तेहने अहाँके बहिन दी घिनाबऽ पर लागल है। हाँ? हिनका से बेसी से हम नटिनिया तू तऽ एहन नटिन है, एहन नटिन है जे अपन कुल खानदान के सुनार कऽ देली हम तू। किया रहब? लाज होबाक आज चाही हमरा अहाँके। सबके चिबा देली, चारा देली तू। मुँह से अहाँके बाजल करत। हमरे मुँह से बाजि कऽ बाजी, हैं? एकर जुबान घिना लाज होबाक चाही। ककरो गला में सुन ले, चेतावनी देबै लियौ बा बहिन दी के, अगर रह जा छौ हमरा बेटा पर तऽ नीक जकाँ रहतौ। बेटा मटिया के मटिया के से डाल भागै छै। छिछिया। हम उसा उसा खेलना। ए, चलू। एक बेर बियाह कऽ लियौ। बेशरम से कथी मुँह लगबै छी? चलू, बेशरम से कथी मुँह लगबै छी? तू छै के बेशरम रह? बेशरम। ई तऽ अपना रानी मुंडी है, ई तऽ अपना उठनी फुदनी। मना केने छलहुँ, एकरा बात पर नहि जाउ। खा गेली, बता के खा गेली। नचिनिया नचै नचै तू सब नचै नचै फटा के खा गेली। देने से बियाह करा देले, हमरा बेटा के खताउ, हमरा बेटा के चलू चलू खताउ। चलू, कथी गिरल लोक से कथी मुँह लगबै छी? तोरा पर, तोरा पर केस करबा, केस करबा, केस करबा। जहने अपना रंडी मुंडी रहे तने रंडी मुंडी से बियाह करा देले। बियाह बना खाऊ की लाज होबाक चाही अहाँके। देख तोरा जीवन पर छी। हैं? मुँह सम्हारि कऽ बात कर, मुँह सम्हारि कऽ बात कर। मुँह में के हुराकि देबौ, मुँह में के हुराकि देबौ। जाम हो जेतौ। जेना अपना साके खा गेली रे। के अपना उताने खुरी, उताने खुरी जे गेला ना तोरा चल गेलो, तोरा जेतौ, वहाँ चल जेतौ। तोरा कहने चलि जेबै गे, तोरा कहने चलि जेबै, तोरा कहने। ए कौआ सर अपने बैग मारै छै। हँ, कौआ सर अपने बैग मारै छै। अरे पैखाना पर झपा मारबी ना गई? आग लगा के बहिन के मार देबो, आग लगा के मार देबो, सब टूट के बहिन देबो। बाल के देखिए, बाल के देखिए। पैखाना पर झपा मारबी तऽ अपने पातो जे महिला पर झपा मारबी अपने पातो। छोड़ दे, चल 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 चल। ठीके के नाम जाइ छी। कतऽ जाइ? दलान पर जाइ छी बैसे लए। तुरत्ते अंगना आबै छै, तुरत्ते भागे ले तैयार रहे। अरे की भऽ गेलै तऽ की भौजी? भेल? हाँ। बाप रे, गोर लगै छियै खुश रह। भौजी। घर में न बात करे आदमी। की कहै छी, दुनू आदमी के तते प्रेम है जेकरा बिना हम नहीं रहै छी, हमरा बिना ई नहीं रहै हँ, नहि, है। आ हेबा के चाही, पति पत्नी में दुनू के प्रेम होय के चाही। होइके चाही। देखियौ ने दीदी, भागल जाइ छै, एक तऽ अङ्गनामे नहि आयत कखनो, आयत तऽ बस खायत आ भागल। ठीक है, हम की चलै करबै, छी, काम फेर नहि आयब। रहै ने। ठीक छै, जल्दी आयब। बैठू ने दीदी। रहै दियौ ने, ऐसा ही आबि जेबै घूमते घूमते। अच्छा, की हैत, कोनो सब दिन आबै छी। बैठू। बोल, ठीक छियै ने? ठीक छियै। ई छथिन ने ठीक? हँ, हम तऽ खूब नीक के रहै। बाप रे, की रहबै ठीक, देखै नहि छथिन, असगरे रहै छी अङ्गनामे, काम करैत करैत तबाह भऽ जाइ। हम अकेले है घरमे, हम भी तऽ अकेले छियै, भाइयोमे अकेले है, ननदो नहि है, शादी भऽ गेलै तऽ चलि गेलै ससुराल। अहाँ तऽ बुझबे करै छियै सब। मन नहि लगै छलै घरमे बैठल, तऽ कहलियै जाइ छियै। तऽ किया नहि चलि आबै छथिन? हमहूँ तऽ असगरे रहै छी, बैठल रहै छी, तऽ अपने कनी काल चलि दुनू गोतनी बतिया। अपने चलि गेलै बाहर तऽ आरो नहि मन लगैत, आ फोन नहि लगैत रहै तऽ आरो हमरा गुस्सा चढ़ैत रहै हुनका। की करबै, काम काजमे चलि जाइत हेथिन तऽ। नहि, बाहर चलि गेलखिन एहि बेर। कहलकै जाइ छी बाहर 6 महीना साल भरके बाद फेर आ जेबै। तऽ की करथिन? देखथिन दीदी, कमेबो नहि करतै तऽ फेर केना घर चलतै? सब ने देखऽ पड़ै छै लोकके। अपना गेल माय रहै छै तऽ अंगना घरमे रहबे नहि करै, बाद उदमे चलि जाइ हइ तऽ अकेले मोने नहि लगै छै, अकेले जाइ छै कनिए। हिनकर आरके सास कते मानै छै। हम सास तऽ बड़ नीक छै, देखबे करै छी। तऽ ओहन भगवान सबके दैके सबके चाही। अहाँके सास की नहि माने अहाँके? अहाँके नहि दीदी, सास तऽ- हमरो बड्ड मानैया। तब अहाँके सास तऽ आर मानैया। हँ, हमरो दीदी, हमहूँ बड्ड मानै छी अपना सासके। माने के चाही कि दुनू हाथे ताली बजे है ने। हँ, अहाँके बेटी माने तऽ अहाँ माय नहि मानबै? तऽ देखथिन दीदी, ओ माय तऽ छुटि गेलै, आब इहे माय ने माय भेलै, तऽ मानबै नहि? आ एगो बेटा पुतहु छियै तऽ हम नहि सुख दुखमे रहबै तऽ के दोसर कोइ रहतै? काल्हिके दिन अगल बगलके लोक सुनतै तऽ ओ तऽ हमरे ओढ़न देतै की। हँ, सहिए कहै ताहि दुआरे हम बड्ड मानै छी अपना साउसके। तऽ सुतै लए जैतै तऽ तेल लगा लगा मालिश कऽ दै छियै। हँ, तेल लगा। हँ। हम तऽ जातो वाला जाइ छै तऽ कहतै हमरा से नहि जतायब। ई, हमर तऽ तऽ दुनू तोरा जतबा अपने देहमे जान तऽ हमरा कथी जातबा? हमर ससुर काल्हि खुना रातिमे कहरै छलै तऽ भिनसरे उठलियै हन तऽ तेल लगा लगा कऽ मालिश कऽ देलियै दुनूके, साउसोके ससुर। हमर सास ससुर नहि कहै छै देह वहाँ जाते ला। खाना उना बना देली, कपड़ा लत्ता खींच देली, वही बहुत कह कह देली हमरा। नहि करबाबै। कहाँ गेलखिन चाची? कनु गेल हेथिन कतहु बतिया खा लै छथिन, ओहो अपन भरि टोला टपरा घूमल फिरै छथिन। की करबै, की काम करियै? धंधा की रहै? हँ, बूढ़ सूढ़ घरमे होइ है तऽ बेटी काम घूमबै तऽ हँ, बेटी पुतहु आबै छै तऽ हम अपने कऽ लै छी, कहै छी राज छोड़ि हो जाइ देथिन छै ने हमरा। हुनका सबके, आ हमरा सबके करे पड़े है भरि दिन भरि सुति के उठा कर। की कर, देखियौ, सासु माय तऽ उम्मीद करे रहै छै ने बेटी पुतहु पर। देखिए, हम अपन ननदके फोनो करलियै कि आउ दाइ, मोनो नहि लगे है, 10 दिन रहूँ, ओकर बाद चलि जायब, भैया नहि छै। कहलकै आबै छी भौजी। आब देखियौ ने आबै कि नहि आबै। नहि आबऽ दैत हेतनि ने हनुमान। हम जाइ छी घरे। बैठथिन ने कने। हमर सास हल्ला करे लगतै, देखै छियै, कहती कहीं नहि जाय दै है। ओहो नहि छै लगनामे तऽ चलि अयली हम। ठीक छै दीदी, तऽ अयथिन। हँ, ठीक छै। हम जाइ छी काज आर छै सब करै लए, कनि कऽ लै छी। मोन हफऽ लागल केना दू। अहाँ तऽ गेलियै झगड़ा करऽ ओकरा से, लाठा लाठी करतियै जते मन भेलै, हम काल्हि पढ़बै। हम एले तऽ आराम करे, दुनू एतऽ पर बैसल है। बाबू, की भेला? माथा पर हाथ दऽ के झगै छै माय? की भेलै माय गे? माथा पर हाथ नहीं दिया तो की तू गर्दने पर हाथ दो ना, दे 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 गर्दन पर हाथ। केहन बात तू बजै छ बाबू? तू हमर बाबू भेले, ओ हमर माय भेले। रह दे, कहऽ के चीज छै। कहै के चीज मतलब बुझलियो ने बात के। अरे मुँह पर छेला। एकरे कहल जाइ छै कि मुँह धऽ के केकरो धर कटै छै लोक। मौगी से कथी? तऽ सब कर्म करवा दै छै आ बेटा के फर्ज निभाबै छै, मुँह मुँह हेरबै छै बाप पतारी के। कनि सिखबै कोन छै। इज्जत बात चल छौ? मौगी हमर दबा दुनू मीटिंग कर ले छै कि हम बाबू माय के फुसला फुसला के चिचकार चिचकार के रखबो, आ तू की करिए जे दुनू के खूब मारिए, सात कदा के मार मारिए, बेइज्जत करिए। ई तू की बजै छ? तहन की बजै छी? जुमा हम सवाल जानै के छलियै तैं एते दिन से झेलै छलियै। दुनू प्राणिये नहि कहै छलियै, ओ मर झेलै छलियै, लेकिन नहि कहै छलियै। ओ आइ बर्दाश्त से फाजिल बर्दाश्त। हम नहीं बर्दाश्त होइए। तू पागल छ कि तोर दिमाग खराब हो गेल? अरे हमर हमरा कनिया दुनू के तोरा दुनू के दिमाग मारता पीटता, गारि देता, बात कहता? हाँ? दिमागे हमरा एहन खराब। बहुत तऽ भगवान सबके दे। झूठ फूस के कलंक ने जोड़ हम कनिया के। बौआ रे, गोर लगै छियौ, कलंक दै छियौ ने तऽ जो। हमरे सबसे गलती भऽ गेलो जे हम तोरा सच बात कहलियौ बेटा। सच बात तू कथी कहबह? आइ तक कहियो मुंह उठा के तोरा सबसे मुंह नहीं लगेल का? नहीं, नहीं। आ तू तो तो मारे पीटे आ गाली नहीं, देतो बाप कहियो ने मुंह उठा के गप केलको, लेकिन लाते लाते मारल को। ओहि दिन कौशल नहीं चलियो, कलिया तोहरे लाठी लऽ के मारल को। खबरदार झूठ ने बने बोला। हाँ रे, झूठो झूठ के एकटा बजै सीमा छी होइ हम एकर। सब। हम नहीं दुनू कहियो। प्राणी झूठ तू जे बजै छी। कन नहीं के बोलबा कहियो। त बतिया नहीं सकै छ अपना पत्नी के नहीं बारे में, कहियो, केना करि नहीं सकै तोरा कहियो, साथे? नहीं किया कहियो। कहबै? जब बेटे कुपात्र भऽ जेतै तऽ कहबै ककरा? ऐसे तऽ नीक है जे घर दुआर छोड़ि कऽ हमी दुनू प्राणी तोरा ना दोसर के घर के देखाव से लग गेले हन, अपना घर में झगड़ा नहीं ना हो। दोसर के जे बेटा पुतोह मारे है माय बाप के, तो तोरा देखाव से तो तू सबका नाटक करे लगल। ठीक छै बेटा, गेलौ रे बौआ, गलती भऽ भऽ गेलौ। गेलौ। हम पैर पकड़ै छी पैर ओकरा, हमर हमरा कथी ला सबसँ पकड़ब? गलती भऽ पैर कथी ला नहीं पकड़ब बाजू, हमर? नहीं बुझऽ वाला छै। हम जब किया अपने खून नहि संग भेल तऽ ओ तऽ पर घर से आयल छै, ओकरा कथी कहबै अहाँ? जाय दियौ। छोड़ि दियौ, बर्दाश्त हैत तऽ ठीक छै, नहि तऽ कतहु निकलि जायब आ नहि तऽ दुनू प्राणी मरि जायब। हो बाबू, तू कैला एहन एहन भाषा बोलै छ फालतू के? हमरा सामने में आइ तक तोरा कुछो कहलका दुनू के? आँखि तोरा खुलतो बौआ, सामने में नहीं कहलकौ हन त विश्वास नहीं छौ तोरा, आँखि लेकिन खुलतो। तोरा पाछा में कहियो ना माय बाबू के आँखि कहलकौ, खुलतो। लाते खुर कहलकौ। लेकिन जहिया आँखि खुजतो तहिया भऽ सकै छै कि कहीं माय बाप नहि रहौ संगमे। पागल छै, एहन बात नहीं बजा बाबू, एहन बात नहीं बजा। हम नहीं बर्दाश्त होइया बेटा रे। ये ओकरा विश्वास नहीं हो त यहाँ चुपू ना, कहने किया छी? जा दियो, जे लिखल छी से भोगै छी। जो बाबू जो, जो। किछो नहीं भेलैया बाबू, चुप। हम दुनू आदमी ठीक छी, जो। मौगी सिखेने पढ़ेने छी, कहू ओकरा तऽ सामने में नहीं कहू किछु तऽ करै कहै छी। छी जे कि भइए नहि सकै छै जे हमर मौगी तोरा मारतऽ। एते इज्जत करै छै, सेवा करै छै। हम एते दिन से बुड़बक छलियै, कहि नहि सकै छलियै छौड़ा के, लेकिन किया कहियै? हम जानै छलियै ओकरा विश्वासे नहीं हो कि हमर कनिया एहन कऽ सकैए। की करबह? एहि घरमे रहि कऽ सब दिन मारि खेबह? किछु दिन और देखै छियै, तकरा बाद नहीं होतै जहर माहुर खा लेब दुनू प्राणी। मरि जेबह तऽ लोको हँसतऽ। नहि होइ छै, चल कोनो आश्रम ताश्रममे रहि जायब, ओहिठाम साधु संत सब रहै छै, सेवा करब, ओहिठाम जिंदगी काटि लेब। किछु दिन और देखू ने, तकरा बाद निकले के तऽ की जीते देखब? छी घर। कते दिन देखब? जहिया मारि देत तहिया देखबह। कहियो छोड़ा नहि रहतै, दुनू आदमीके जहर खिया देतऽ या टोटी चापि कऽ मारि देतऽ, तखन की मरही के करबह? छै तऽ एते मरऽ से डरब? हाँ, मौत आयत तऽ कतहु अहाँके मरही पड़त, तऽ जाने मार खुआ दहक ने, हमरो सबके दुनिया से मुक्ति भेटत। चलू दूरे पर चल। शनिचरी। हाँ। बाहर निकल। कथी गोर कर लागै छी मौसी। खुश रह। कथी करै छला घर में घुसिया कऽ? कहाँ कथी कर छलियै, बिछौना आर सरियाबै छलियै। बैठ ने। बैसू कथी से? खाना कपार बैसू हम? की भेलो? किया पिताल छी मौसी? पिताल छी हम? तू एहि बुढ़िया के मारै छी, गरियाबै छी हैं, बुढ़वा के लाठी लऽ कऽ जाइ छी हुरा ठेला बजारै छी उठा उठा कऽ। से पहिले कहता, हम रास्ता देने आबै छली से हमरा एकटा इज्जत नहि रखलक, कहै जेहने अपने रंडी छे तेहने तोहर बहिनी रंडी हौ ना। मांग उजाड़ि गेलौ, कोइ उजाड़ि गेलौ, ई हेतौ ऊ हेतौ, गारि शराप दऽ कऽ हमरा तोड़ के नहि आ लड़ि कऽ हमरा की नहि केलक ओतऽ। तू किया नहि करै छी? किया हमर लट्टी कटबै छै एहिठिन? देखी मौसी, हम नहि किछु कहलियै। अङ्गना बहारै छलियै तब ओने से अयलै ने तऽ गारि दिअ लगलै हमरा, कहै कि भरि दिन अङ्गनामे ठुसकुन मारि कऽ बैठल रहैया आ काज नहि उदौ करैया, जखन जखन हमरा देखैया तखन तखन देखौअल काम करैया। से तू से देखौअल काम करमे हमरा घरमे? ओहि पर हम कहि देलियै कि जे इहे चालि पर तोरा बेटाके नहि बियाह होइ छलौ, हमरा तू टिकली पर नचेने छी। ओहि लए मारलक कि हमरे दुनू बुढ़बा बुढ़िया मिलके तऽ हम धकेल देलियै। तऽ तू ही कह मौसी, अपन जान बचबै लए कोइ भी ने कुछ करि सकै छै। ओ तऽ हेबे करे, लेकिन से नहि हमरा कहलकै हन जे हमहूँ मारलियै हन, बुझलिही? अच्छा ई कह मौसी, तो जे आइ तक हम नैहरमे ककरोसँ भरि मुँह बातो नहि करियै, एकरा हम केना मारबै? अरे वएह बात ने हम कहलियै हन जे नहि भाय बहिनसँ कहियो लड़ाइ केलकै, नहि माय बापके किछु कहलकै, नहि हमरा सबके किछु कहल। अहाँके आबि कऽ उठा उठा कऽ बजारै है ठीक। हमरा कहैया जेहने तू अपने रंडी छह तहिना तोहर बहिन भी रंडी छौ, एहिना भरि गाम अपने नाचल फिरै छै तहिना ओ नाचै छौ, कोन जनमके दुश्मनी छलौ? आब कह तू हमरा, जब बेटा के बियाह नहीं भेल रहे तब 50 बेर हमरा दरवाजा पर जाए जे बियाह करा दिया, बियाह करा दिया, कतौ नहीं बियाह होइए, बेटा को मठेला पड़ल ये। आ जखन बियाह करा देलियै तब अखन उ हम खोसर सुनै छी संदेश। वएह होइ छै ने मौसी, अपना गलती के कोई नहीं देखै छै बुझली, लेकिन दोसर के सामने वाला के गलती देखाइ छै। अब मिल गेलै ने घरमे पुतहु आबि गेलै ने, तब ओकर मनोबल बढ़ल छै, ओ बुझै छै कि फेर भगा देबै तऽ फेर जोन हमरा बेटाके भऽ जायत। हमे भगबे किया के घर से तू? बियाह कान नहि उड़ाड़ कान न छौ जे भाग जेबा तू, हम से पहिले रहबे कह। नहि करबै। हमरा कहिए माँ हमरा मायके फोन करके हमरा लऽ जेतै बिदागरी करा कऽ, हम कल्ला रहबै ने, हम रहबै ने, हम ककरो किछु कहबै, उनटले सब मिलके हमरा मारिओ लै छै। हम आइ तक अपना से के कोनो बातो नहि कहै छियै जे तोहर माय बाप हमरा साथे एना एना करै छै। ओतबे नहि, ओ सुन बुढ़बा ना। हमरा लग आबैत रहै छै, हमरा साथे गलत गलत कान बात नहि कहैत तू, रहै छै। बुझली बेटी, कान नहि, तोहर आंसू बहनाइ हमरा नहि बर्दाश्त होत बुझली। बेटी जकाँ सब दिन मानलियौ तहन आनलियौ एहि गाममे जे एक जगह रहब, लोकके अपन कर कुटुम्ब रहै छै तऽ कते मदद होइ छै। एहि बड़ भेल बीमारी भेल दुनिया जहान भेल आ एक रति फोने करबौ, ककरो दिया समाद भेजबौ तऽ जेबे, ताहि दुआरे ने तोरा एहिठिन बियाह करेलियौ से पहिले मौसी कह। हम कहियो ककरो से ने लड़ाई करै छी ने झगड़ा, तू तऽ हमरा जानै छी बचपन से ने। आइ हाँ, एकरा हम तऽ घरमे जानै एलियै छियै। तैयो हमरा अकलंग लगबै छै, लेकिन तू तऽ हमरा बचपन से जानै छी जे हम केहन छी नहि छी। तऽ हम कहाँ विश्वास केलियै? एते तक कहै हौ जे की कहै छै जहर खिया कऽ मारि देबौ, तऽ हम कहलियै हन जो जखन पुलिस के डंटा खिएबो तब तू बुझिए केहन होइ छै, से जबरदस्ती छै जे तू मारबही आ गरिएबही। सुनली कल कोनो तोरा जे जहर खिया के मारि देबै? हाँ। ओना ही करैत रहै छै हमरा घर पर आबि कऽ बुझली हरदम। तऽ तू ही कह जे उ 3 गो कौआ में एगो कौआ कतऽ जिततै? आ ऊपर से जाइ छै हमर बदनामी करला सौंसे गाँव में। जहिया ना उ चाहै छौ कि जे कहुना कऽ भागि जाय, से भागिहे नहि, से कहि देलियौ हन। आ गिरथान भऽ कऽ घरमे राख, कुछ हो तऽ तू हमरा बजबिहे। ठीक छै मौसी। हम मुखिया सरपंच के बजा कऽ एकरा साइन करवा देबै केहन होइ छै से। कथी छियै जबरदस्ती आ कान खींच नहि। हम जाइ छी। ठीक छै। काज छै अंगनामे, मौसाजी नहि छौ से तऽ तू बुझिते छी कि नहि, तऽ बिना मर्द के मौगी बुझै छै जे छै। कोई बात नहीं, तू चिंता नहीं करिए मौसी जी। जाइ छियौ हम। ठीक छै, हमरा कुछ होतै तऽ तोरा हम फोन करबो। हाँ, करिहे हमरा फोन। ठीक छै। अच्छा तऽ बुढ़वा बुढ़िया एतऽ तक पहुँच गेलै, एकरा पता कहाँ छै जे केहन हम नागिनके पालि कऽ घरमे रखने छियै। आ पहिले तू घरे, तकर बाद तू देखिए हैं जे नगिनिया डांस केहन नाच होइ छै से। मुँह देखै छी लटकल। की कहिया काका? हाँ। पता नहीं हमरा कनिया पर तऽ विश्वास नहीं होइ है, लेकिन तैयो हमर माय बाबू कहै कि एना एना बात हमरा मारै है, पीटै है, गारि दै है। आइ तक कहियो हम अपना आँखि से देखलिए हन, ने कान से सुनलिए। तहन तऽ झूठे बाजै छी ने। ओहि तऽ केना विश्वास करिए, हमरा से नहीं समझ में आवे। आ माय बाबू हमरा कनि कनि के कहलकै हन, हमरा टेंशन भऽ रहल है, पता नहीं बात सही है कि झूठ है। तहन तऽ मुँहा मुँही करबऽ पड़तै। तऽ उहे बात है ना, जाइ छियै एखन घर, बुझल लेट भऽ गेल, बहुत देर घर से निकललिए। ठीक है, जाइ छियै की। ठीक। खाना खा ले आ बाड़िएमे जाकऽ बैसब। बेटे नहि बुझलियै की करबै, ककरा कहबै? मंगियौ ने। कनिया, खाना भऽ गेल? कनि दुनू आदमी ला खाना लगा तऽ भूख लागि गेल अछि। खाना खाना तऽ दालि भात तरुआ तर कऽ धेलियै हन। आ तरुआ दुनू तरल हँ? प्राणी के आ एक साथ में खिएबै, आ एहन खाना खिएबो बुढ़ौरा आ बुढ़ौरी जे जिंदगी भर याद रखबी तो दुनू प्राणी। की बजै छी? गे नलगिदरी, अखन तऽ तू एना खड़ा छी कि जेना लागै छौ कि जे तोरा घर देखी एलो हन एहिठाम। आ आ तू हमरा मौसी से लड़ि कयली हन, आ तू हमरा मौसी के गरिया कयली हन? आ जे बियाह शादी करब छै ओकरा उपराग तऽ ओकरे पड़ै छै ने। अच्छा। बियाह उ करेने छै तऽ ओकरे कहबै हाँ ने। हाँ। तऽ ककरा किया कहतै? ना, किया ना? अतर गुलाब के तेल जखन गत्तर में पिछड़ै छियौ दुनू प्राणी के, तऽ से कहै लए ककरो नहि जेबही जे हमर पुतहु एते हमरा सेवा करै छै। आ दू ठुनका जखन लगै छौ तऽ सौंसे दुनिया में ढिंढोरा पीटै छै दुनू। हाँ रुक, एहि दुनू के साथे इलाज हेतै। अरे रे, ई की अरे, करै छियै? चल अरे यार, पगला गेल है की? हम कतऽ गेलै बेटा के? हैं? विश्वास नहि होइ छै। नीक करै छियै। चल भगे चल। चल। की बिगाड़ने छियै तऽ? बाप रे। हम हाँ, हमर तऽ करम जरल रहे अन्य तोरा घर में कोई नहीं बियाह केलको बेटी लेकिन हमर तकदीर जरल रहे। दोची के चालमल की बिगाड़ने छियो तो। आब कह दुनू परानी नेसै ला जेबही आरो चिकन का खोरी छोड़ा के राखि दै छौ, तकर बाद हमरा मौसी के कहलक कि जे तोहर बेटी हमरा मारलक आ तू बुढ़े तू तू नेसै में आगू रहै छी। चौक पर जाके पुतहु के बुराइ चौक पर तऽ जेहने करबा तेहने ने लोग कहतै। मैं करै छियौ, अगर एगो गलती पर तू हमरा पर्दा दऽ देबही हमहूँ बुझबै जे हम बुराइ केलियै तऽ हमर सास ससुर नीक केलकै हमरा संग, तऽ हमरा एहसास हेतै। लेकिन दुनू मिलके ढिंढोरा ढिंढोरा पूरा गाँवमे पीटै छै हमरा। एकटा गलती के एकटा गलती करतै तखन ने झाँपि देतै, सब दिन तऽ सएह करै जा। करबा करबा तोहर पुतहु छियौ, जखनी घर में पुतहु अयलै तखनी सास ससुर अपना कुर्सी छोड़ि दे पुतहु ला, आ नहीं छोड़बी तऽ इएह गति हेतौ। तू की बुझै छी हमरा साँइ के मुट्ठी में राखि कऽ तू जे मन तू से कहि देबी, से कहि देबी। मुट्ठी में रे दुनू के पता नहीं छौ जे हम कोन नागिन छी कोन, जे हमर डसला है तऽ एको गो नहीं बचै छै, बुझलिही। हम बिन पर नाचे वाली नागिन नहीं छियै, हम जब बिल में से निकलै छियै ने तऽ बिना बिन के एकदम से फेफ फेफ जोड़ैत रहै छी, समझ गेली। हमरा सएह के नजर में गिरबऽ चाहै छी जे तोहर बहू एहन छौ, देखी कहियो ना तोरा तऽ नीक जकाँ इलाज करबो। तू हमरा मौसी के कहै हम कथी बिगाड़ने छियै? आ तू एहन छिही, तू छी घर के जहर का पुड़ियो। गलती भऽ गेलै हमरे सँ, माफ कऽ दिअ। दुनू का ओना नहीं छुटतो, न घर में रहते बस आ न बतते बौसले। जब तक ई दुनू काले घर में रहता तब तक हमरा सर पर तांडव करते रहते। खोल दिया, हम सब चलि जायब कतौ, हम कतौ चलि जेबै। अगर तू कतौ जेबही गाँव समाज के जे आदमी छै से हमरा दिया देतै, कहतै सास ससुर के भगा देलकै, लेकिन दुनू के जब फांसी पर उतारि देबै तऽ कहबै कोन खुदकुशी कर लेने हेतै। ले रुक पोता पोती रे छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। से पुतहु आने से पहले से छोड़ दे। हां हमरा मौसी के गली ऊपर आ दे ना, छोड़ दे। बाबू बाबू तू ठीक छ? हमरा संग नहीं, तोरा पर हमरा विश्वास नहीं होइ छै बाबू। में हमरा कहै छै हरा शंखनी लोग कहे कि काला आदमी रहे है तो ओकर दिल साफ होय है, लेकिन करिया के साथ साथ तोहर दिल एकदम काला भ गेल। कहियो तोरा पर हम भरोसा नहीं केलियो, विश्वास नहीं केलियो। My बाप हमरा कान कान के कहलक तऽ एकर बात नहीं हम पतिली, आ तब जाके तू हमरा my बाप के साथ ही सुलूक केला। मैं बाबू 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 तू ही मार दे अपना हाथ। नहीं बाबू हम कला तोरा मारो, बाबू हम तोरा कला मारो। अब जिया के बात नहीं करे जरा बाबू तू कहला ना जी भाई हराम जादी न जीते, ये हराम जादी न जीते, ई न जीते, हम जिए देबै। निकल तू हमरा घर से, निकल तू हमरा घर से, हमर पैर नहीं पकड़, निकल तू हमरा घर से, निकल। नहीं बौआ तो सब घर में रह, अब हम ही सब चलि जाइ छियौ कतौ कतौ बुढ़ापा कटलो। चल चल हमरा माफ कर दू, हम पैर पैर पकड़ै छी अहाँ सबके। नहीं, आइ फेर एना करबह, काल्हि फेर मारबह। नहि मारबै बाबू, बाबू नहि मारबै। सुनू ने, एक बेर ककरो माफ कऽ देबे के छै। बाबू, हम की करिए कहू ना? ए छोड़लो नहीं जाइए, भागलो नहीं जाइए, की करिए ई कहू ना, की करिए? हम आबसँ एहन गलती नहि करबै, कहियो नहि। हम अपना अहंकार आबि कऽ हम एहन कदम उठा लेलियै। हम सोचलियै हिनकर बेटाके बियाह नहि होइ छलै, एहि घरमे हमर डाय चलतै, हमर सब चीज चलतै, लेकिन हमरा पास एते अकल नहि छलै कि जेना साउस ससुर घरके देवता होइ छै, सब कुछ साउस ससुर होइ छै, साउस ससुरके साथ एहन सलूक नहि करबाके चाही। बाबू, माफ कर देथिन माँ। कहियो एकरा हम पुतोह नहि बुझलियै, बेटी जकाँ मानलियै। अरे सबटा तऽ एकरे दुनू के छै ने। अरे दिमाग रहते तऽ एनाहिते करती काय? हैं? बुद्धि रहते तऽ नहीं तऽ दोसर हम सब नहीं कहै छलियौ बेटा किछो जे दुनू के बीच में झगड़ा हेतौ। हम तोरा बर्दाश्त कथी माफ केने करबो? चलो, जेकरा बर्दाश्त। साथ तू गलती केलही तकरा से तू माफी मांग। बाबू, माफ कर दो। घर छोड़ कऽ अहाँ सब कतहु नहि जाउ। हम के बाद हम एहन कदम नहि उठेबनि। एक मौका देथिन हमरा सुधरैके। माफ कर दियौ। ठीक छै, माफ कर लियौ, लेकिन एहिके बाद इहे कहे माय बाप गंगा होए गंगा। बाल बच्चा केतबो गलती कऽ ले, केतबो कुछ कऽ ले, उ सब घट उड़ जाइ है। सही कहै छी अहाँ, लेकिन हमरा एहन काम नहि करबाके चाही, एहन ताल्लुक सास ससुरके साथ नहि करबाके चाही। हम सोचलियै हम असगरे बौआ छी। एकरो गलती नहि छै, जेकरा बियाह करेलकै घर में वो कान चढ़ेने छै। ओकरा चैता दही तो ओकरा मौसी के दोबारा अगर एकरा में टपलो तो ओकरो हम डंटा से टांग में तोड़ देलू तो हमरो नाम नहीं जे कह देलू। ओकरा से बात बंद केनाइ बंद कर, बातचीत केनाइ बंद कर। मौसी आ मौसा फरिया छियै यहाँ अपना गाँव में, यहाँ पर मौसा मौसी नहीं फरिया। चल अंदर चल।